प्रणाम मिथिला। देखियौ सखी बहिनपा के हमसब अम्बे सखी के तऽ चिन्हते छियनि सब गोटा। और कहाँ छथिन अम्बे सखी? हैया। आइ हमसब अम्बे सखी के बौआ के उपनयन छलनि हेँ और ओहिमे आयल छी सब सखी सब मधुबनीसँ। देख लियौ हैया, चलू सब सखी बहिनपा सब कते छथिन से देखियौ। बरुआ हैया छथि, छोटका बरुआ, ई छथि बड़का बरुआ, दुनू बरुआ, ई बरुआ के मम्मी, एकटा हैया बरुआ के मम्मी। देखियौ इएह छै सखी बहिनपा और सखी बहिनपा सब सब पहुँच गेल छियै। अम्बे सखी केहन लागि रहल है अहाँके? बहुत नीक, हमर सौभाग्य आइ हमरा उपनयन संगे हमर सखियो बहिनपा। अरे रे रे। देखियौ सब सखी बहिनपा सब छथिन। और अहाँ सबके केहन लागि रहल है? बड़ नीक। एक संगे एते सारा सखी बहिनपा के देख कऽ हमरो सबके बहुत नीक लागि रहल है। हाँ चाय दी। हाँ, बहुत सुंदर। आइ हमर सौभाग्य जे हमर भागिन के उपनयन है, ओहिमे सब दीदी सखी सही सब बात, एली सही है बात, सही और सब गोटा मिल के आशीर्वाद देलखिन। सखी बहिनपा मैं भऽ गेल छै माहौल ने। दूर से देख के जे आजा बरुआ, आजा। सब गोटा से आग्रह जे आशीर्वाद दुनू बरुआ के दियौ। उपनयन संस्कार होइ छै और आइ के दिन में जे छै मिथिला में ई बहुत बड़का संस्कार मानल जाइए। तऽ अहाँ सब गोटे भरि भरि कऽ बरुआ और भविष्य उज्जवल होय। हाँ, हिनकर सबके भविष्य खूब उज्जवल होइन, खूब लंबा आयु होइन, अपन जीवन में खूब तरक्की करत। ताहिके लेल अहाँ सब खूब बेसी ढाकी ढाकी आशीर्वाद दियौन। बरुआ के माय के सेहो खूब रास शुभकामना दियौन। जय मिथिला।